नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। सम्पूर्ण मिथिला में शीत लहर चलि रहल छै और स्थिति एहन छै जे 2 दिन से हमरा सब सूर्योदय नहीं देखलहुँ हैं, अर्थात सूर्य भगवान 2 दिन से प्रकट नहीं भेला है। और जै तरह से एखन पछवा रमकि रहल छै, साँझ भोर एकटा सबसँ बड़का बात छै जे साँझ होइते और आधा दिन तक जाहि तरहसँ धुंध लागल रहै छै, कुहेस लागल रहै छै और ओहिके सङ्ग सङ्ग जे छै से पाला खसैत छै। ई एकटा एहन समय छै जाहि समयमे खास कऽ बच्चा और बूढ़ हिनका सभक लेल जे छै से बहुत खतरनाक समय कहल जाय। और खास कऽ जे यातायातके जे केओ गोटा सेवा करैत छी, अर्थात जे सड़क पर आबि रहल छी, खास कऽ मोटरसाइकिलसँ जे केओ गोटा चलै छी, हुनका सबसँ विशेष आग्रह अइ जे भोर आओर साँझ जे छै से कतहु नहि निकली। रातिमे अगर अहाँ 2 चक्कासँ जा रहल छी तऽ पूरा प्रिकॉशंस जे छै पूरा साजो सामानके सङ्ग निकली, कारण ठण्डा मारैके पूरा चांसेस छै, पूरा सम्भावना छै। आओर ओहिके सङ्ग सङ्ग जे छै से एखन दुपहिया वाहन बहुत बेसी दुर्घटनाग्रस्त भऽ रहल छै, या तऽ बाइकसँ बाइकमे टक्कर भऽ रहल छै या कोनो 4 चक्का बाइकके हिट कऽ रहल छै। तऽ ताहि दुआरे अगर अहाँ रास्तापर जा रहल छी, एक तऽ साँझके बाद कतहु अगर नहि जाइ तऽ बेसी नीक, लेकिन जँ जाओ रहल छी तऽ गाड़ीके जे स्पीड, दुपहिया वाहनके जे स्पीड छै ओकरा नियन्त्रणमे राखी, 40सँ बेसी स्पीड कऽ कऽ नहि चली। 4 चकिया वाहनसँ अगर अहाँ कोनो सवारी करै छी तऽ तैयो जे छै से स्पीड नियन्त्रणमे राखीके, कारण एहि दुआरे जे अपना सभक क्षेत्रमे बनसुगर, बनगदहा, नीलगाय इत्यादि बहुत बेसी भऽ रहल छै। आओर परसू खनी नेहराके जे घटना छै जे एकटा रातिमे साँढ़के बचेबाक चक्करमे 3 गोटा गाड़ीसँ जाइत छलथि हेँ और गाड़ी पलटि जाइ छै, ओ नहरिमे खसै छै और 3 गोटाके दुखद जे छै से दर्दनाक ओहिठाम मौत होइ छनि। तऽ एहि तमाम तरहक चीजसँ हमरा सबके सीख लेबाक चाही। आओर खास कऽ बिहार सरकारके जे जल संसाधन विभागके द्वारा जे एहन एहन नहरि सब छै, जे नहरि सब बनायल गेल छै, ताहिमे जे केओ गोटा ओहिठामसँ निकलि रहल छी ओहिठाम विशेष सावधानी बरतबाक आवश्यकता छै। कारण एहि दुआरे जे जतऽ कतहु नहरिके पुल बनायल गेल छै ओ पता नहि हमरा समझसँ परे अइ कि आखिर ई कोन टेक्निक बिहार सरकारके जल संसाधन विभागके छै जे रोड जा रहल छै सीधा तकरा एना कऽ घुमा कऽ फेर एना कऽ पुल आनल गेलैए। जखन समुद्रमे सीधा सीधा पुल बनि सकैए, जखन गङ्गा नदीमे 6 लेनके जे छै से पुल बनि सकैए, तऽ तकरा अगर सही सीधा रहलासँ कोनो दिक्कत नहि छै। तऽ ई नहरिपर ई 200 400 मीटरके 100 मीटरके पुल नहि रहै छै, 100 150 मीटरके पुल तकरा घुमाकऽ जे टेढ़ कऽ कऽ बनायल गेलैए ओ सबसँ बेसी एक्सीडेंटके जे छै से कारण बनि रहल छै। कारण एहि दुआरे जे नया रास्तापर जे लोकसब आबि रहल छथि एहि धुन्धमे किछु देखाइ नहि छै आओर ओ अपन फुल स्पीडमे अबै छै आओर ओहि जगहपर आबिकऽ जे छै से ओहिठाम रास्ता टर्न भऽ जाइ छै, मुड़ि जाइ छै। तेहन परिस्थितिमे ओ डिवाइडरमे या तऽ ठोकि दै छथिन, गाड़ी ठोका जाइ छै या फेर नहरिमे चलि जाइ छै। तऽ एहन जे टर्निंग ट्रैकवला जे जगह सब छै ताहि जगहपर बहुत बेसी दुर्घटना भऽ रहल छै। सरकारके चाही, हालाँकि नारायणपुरके अगर बात करी तऽ ओहिठाम 18-20 टा दुर्घटनामे मौत भऽ गेल छै। तहिना हमसब करमौलीमे देखने छलियैए, हालाँकि ओहिठाम तऽ पुल आब सीधा कऽ देल गेलै, लेकिन जतऽ अगर टेढ़ अगर टर्निंग ट्रैकवला पुल छै ताहिठाम कमसँ कम 2टा 3टा जे छै से 25-50 मीटरके दायरामे 2टा 3टा ब्रेकर देबाक चाही ताकि गाड़ी वाहनके जे छै से स्पीड टूटै आओर लोक जे छै सुरक्षित पार कऽ सकथि। धुन्ध बहुत बेसी छै, शीतलहर चलि रहल छै, हवा रमकि रहल छै पछबा, तऽ ताहि दुआरे घरसँ बाहर एखन अगर समय बहुत बेसी अत्यावेश नहि हुए, कोनो अत्यावश्यक अगर काज नहि होइ तऽ निश्चित रूपसँ जे छै से घरसँ बाहर नहि जाउ। कारण एहि दुआरे जे बहुत विकट समय छै, विकट परिस्थिति छै, ताहि परिस्थितिमे जँ समयसँ घर आबि जाइ आओर एहि ठण्डासँ बचबाक जे कोनो ब्योँत होइ से जरूर करी। आओर प्रशासनोके ई चाही जे जतेक अहाँके रैन बसेरा छै, जे शेल्टर होम सब छै, ताहूमे आगिके या फेर ठहरैके नीक व्यवस्था हेबाक चाही। कारण बहुत विकराल समय छै आओर हमरा लगैए जाहि तरहसँ 2 दिनसँ हमरा सब सूर्योदय नहि देखलियैए, अबैवला दिनमे पारा आओर खसतै आओर नीचाँ तमाम तरहक जे छै से आओर मौसम आओर विषमता जे छै से आओर विषम परिस्थितिवला समय एहिठाम बनि सकै छै। तऽ ताहि दुआरे जँ काज भऽ जाय तऽ सुरक्षित घर आबी। दुचकिया वाहनके साँझ भोर जतेक कमसँ कम प्रयोगमे अनबाक होइ से आनी। आओर जँ साइकिलसँ जे केओ गोटा निकलि रहल छी तऽ अपना पछिला मडगार्डपर कोनो रिफ्लेक्टर एहन लगा लिअ ताकि आगाँ पाछाँसँ जे केओ गोटा अबै छै, अगर पैडल अहाँ यूज करै छी तऽ एखन किछु दिन प्लास्टिकवला पैडल नहि लगा कऽ ओ पैडल यूज करू जाहिमे रिफ्लेक्टर रहै छै, लाल पीयर लाइट रहै छै, ताकि लोक अहाँके पाछाँसँ ट्रैक कऽ सकै जे केओ गोटा साइकिलसँ चलि रहल छै। हालाँकि ई तऽ गाँव छै, एहिठाम संसाधनके कमी छै जे माथपर हेलमेट लगा कऽ चलू या ई चलू, लेकिन जे चीज भऽ सकै छै से अहाँ देख देख सकै छियै हवा कतेक छै। ई हमर शॉलसँ अहाँके पता चलैत हैत जे कोन तरहक हवा छै। आओर हाथ अगर निकालने छी कने काल तऽ लगै छै हाथ जेना जमि जेतै। तऽ ताहि दुआरे अहाँसभ सुरक्षित रहू, जतऽ छी, रास्ता पर चलि रहल छी तैयो सुरक्षित रहू, घरमे छी तऽ पूरा जतेक गरमसँ गरम ऊनी कपड़ा छै ओ कपड़ा पहिर कऽ अपने सब सुरक्षित रहू, इएह सलाह हमसब दऽ सकै छी। आओर गाड़ीके स्पीड जे छै से नियन्त्रणमे राखी, सुरक्षित रही, स्वस्थ रही आओर एहि मौसममे अपना आपके जतेक प्रोटेक्ट, जतेक सुरक्षित कऽ कऽ राखि सकै छी से राखी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।